एक्शन। हाँ। एगो धामन, एगो धामन, दू चार गो गहम। अरे या या या। लागल। अरे धामन कतऽ घोसलै ने रे, धामन कतऽ घोसलै? आँय, ई धामन आ गहुमन एके बेर किया एलै? कोनो एके एके बेर साँप ना एतै घरमे? देखलियै? हाँ, जेहने हम बुढ़वा गाना छै गबै तेहने बुढ़िया छलियै छै। कन शिव गुरु के गाना, तऽ धामन गहमन कतऽ से एतै घर में? शिव गुरु के गाना गबै छलियै तू? हाँ। आहि रौ बा, अगर कथी सब गबैत रहे? आरो काम धंधा है कि नहि? काम धंधा की रहतै? अहाँ एटीएम जे छै से बहुत दुलार बेटा के दऽ देलियै ना, पुतहु के हाथ में 20,000 अहाँ के अकाउंट से पैसा निकाल के आइ शिव गुरु के चर्चा करा रहल यऽ। आहि रौ बा, ओ हमरा खाता में से? तऽ केकरा खाता, हमरा में से कि अहाँ के खाता में से? रे रे, तोरा दिन बाम भऽ गेल हँ? आँय, कमाइ खाता में तोरा घूम धने हम बाप के खाता में से रुपया निकाल के छिड़ा राख लै छै। आ तोहर ओना पाइ नहि। हमर पाइ नहि भेलै? आँय? आ कोनो हम उड़ाबै छै पैसा के कि दोसर व्यर्थ जा रहल छै? अरे, शिव गुरु के शिव चर्चा करवा रहल छियै। आँय? घर में सुख चर्चा शांति के करवा लिए रहल छी आ खर्चा बढ़वा रहल छी, तऽ हमरा सब पूछ लेता ने। आ सुनै छियै? बाबू, ई काज करै छियै? डीजे बाजा जे छै से आनै रहल यऽ, बुझलियै? आ उ नहिरा सब जते माय के, बहिन के, सब भौजाई के, सबके मना रहल छै, बहिन सखी बहनपा के सबके। इधर सुन। आहि रौ बा। अपन नानी गांव में कहि दह सबके, नाना नानी ले सब जा। एतै, मामा मामी सब सब एतै। हमर नाना नानी या मामा मामी कथी लए एतै? तू अपना साउस के मंगा ना। तऽ उ सब तऽ एबे अपन करतै। सरहज के मंगा। उ सब एबे करतै। कनिया के जते खानदान बात है अहाँ सबके मंगा। समझलियै? खाता से जे सब पैसा निकालि देलक, आ काल्हि के दिन सब खेती बाड़ी केना हेतै? अगला काम काज केना हेतै? रे, कहिया है रे, कहिया है? रवि के चर्चा रखै छियै। रवि के रखलिए हन। आइ रे बा। हाँ। गे, रवि के तऽ ई गहूम कुतरिया के प्लान बनेने छियै। आब अहाँ बेटा अहाँ देखलियै? कहि जाउ। बुझाइए नहि करे हम दै जाइ छी छै। तऽ बात। हाँ, शांत रहो। ए, बड्ड खराब छै बुढ़िया। चर्चा फर्चा नहि होतौ। बाबू के रवि के जे है थ्रेसर रहतै, चारू आदमी मिल के ओतऽ गहूम कुतरिया कराबे के है। हम दुनू परानी गहूम कोटबै, तू भूसा ढोइहे आ ई गहूम उठेतै। बाबू केना करै छथिन? बहुत बाजा वाला सबके पैसा दऽ देलकै हन, सब- पनीर उनीर सब पैसा दऽ देलकै हन। सब अब सब सब के कुछ बियाह बर्बाद दऽ भऽ देलियै, जेतै बुझलहो? बियाह। एके दिन रहतै थ्रेसर, ई बात हम नहि बुझबौ। हाँ। अरे, रवि के नहीं कराबा, रवि के छोड़ के तू सोमवार के कराला, मंगलवार के कुतरिया रे, कराला। थ्रेसर दोसरा लेकिन- गाँव चलि जेतै, गहूम हमर खेत में पड़ल रहि जायत। नहीं, हम रवि के दिन तकलिए हन, रविये के दिन शुभ मानल गेले हन। हाँ। आ शिव गुरु के शिव चर्चा रविये के ठीक रहे है, बुझलो? गै मगिया, ताहि दुआरे। देखली ई बात कतऽ की कऽ रहलहुँ हन? बिना पूछल कोनो काम खराब कऽ दै हौ। हाँ, तऽ हम जे बोलै छी तऽ कहै छै जे बुढ़िया बड्ड खराब छै आ ससुर नीक छै। तऽ आब अहाँ फरियाइयौ, हम बोलै छी तऽ अहूँ हमरे एहि डंटा से पिट्टा अरे लगै छी। अपने मन से तू काज किया करै छै? पूछती नहीं बुढ़वा से? जेहने बुढ़वा है तेहने बुढ़िया है। पूजा पाठ में 10 गो से पूछ कऽ करी। आइ, अहाँ तऽ एकदम ने बुढ़वा के वैल्यू दै छियै जे बुढ़वा की है आ की पूजा नहि। पाठ में सबसे पूछ कऽ करी हौ, हमसब। पूजा पाठ श्रद्धा के काम है आ हम सब अपना दुनू ला थोड़ी करै छियै, अपन पूरा घर घर परिवार परिवार के के लिए सुख करै शांति छियै। के लिए करै छियै, जे घर परिवार के सुख शांति मिलल रहे। कहियो माय के मन खराब भऽ जाए, कहियो तोरा मन खराब हो जाए, कहियो हमरा भऽ जाए, कहियो हमर कनिया के भऽ जाए है। ताहि दुआरे हम कहले कि शिव गुरु के आराध के एहि बेर शिव चर्चा हम धूमधाम से करबै। बुझियौ तऽ। गुरु भाई बहिन के, बुझलह, खीर पूरी हलवा सबर आ पनीर के खाना बनेबै। आ सुनियौ, शिव गुरु के चर्चा करला से सबके तबियत कहाँ दिन ठीक भऽ जाइ छै। तऽ भऽ ने जाइ छै। बैठले हम रहबै, ओही में शिव गुरु हमरा सब ठीक जे कऽ देतै। एक महीना से प्लान बने रहे कि हमहूँ जे है सतगुरु के अथी करब, सभा लगायब, आ से जे अखन तक पूरा नहीं भेल, आ एकरा जब मन होए तब खड़ा कऽ दै है। और खड़ा के सब रहियौ। बाकी आ शिव गुरु के सुनू ने, चर्चा, एहन आ बात पूछो। कहै छै। आ हमरा आ, घर बात में करू, रहियै। बात करू, रुपया उड़ा ले जेना मन तेना। तब हमे घर में रहियै, एक बेर ने हमरा पूछलकै ने। आइ घर में हमरा दालि भात जे छै से वएह चटनी नसीब होइ छै। आब देखियौ पूरी हलुआ कते खीर सब बनेतै। आँय, बाप के कमाई में कोनो छै अपना ई पेट से कोन जरूरी छै? हलवा खीर नहीं रहते, प्रसादी में रहते मिश्री बादाम, सुनियौ आब। पाँच रंग के फल। किशमिश, केला रहते, सेब रहते, अनार रहते, की बुझली, सब फल रहते। हाँ। संतरा रहते। तऽ हमरा ससुराल के खानदान के कोई नहीं एलै आ तोरा ससुराल के खानदान के सब गोरे एतौ रे? क्या न कहै छै, फोन कऽ दह ने नानी गाँव में गे मैं फोन कऽ दही। हम किया फोन करबै? हम प्लान बनेलियै ने फोन करबै? मामा सब एतै, कौन फोन कऽ दही। मामा सुन। एतै आ मामी एतै। हम जे तोरा नानी गाँव फोन कऽ देबो से तोहर साउस कते पैसा देलको हन आइ शिव गुरु चर्चा करबै लए कते देलको कै हजार बता हाँ शिव गुरु चर्चा में पाई उ कथी ला देते जब पाई सुनियो। 20,000 रुपया बाबू के अकाउंट से छोड़ एहिमे ले कोई ना कोई ना कोई आबै छै कोई खर्चा हम छी जरूरी काज ला रुपया जोगा के धेने ये आ तू जे अपने मन से उड़ा देली 20,000 रुपया तू जे कहै छी- वृद्धा पेंशन के एगो एगो रुपया जोड़ के हम रखने रखै देलहुँ। छी। तू जे कहै छी जे साउस कते रुपया देलको आ कते लऽ के एतौ शिव चर्चे एहन पूजा है जो कुछो लऽ के नहीं जाय है खाली हाथ जाय है आ खा पी के प्रसादी लऽ के जाय है गुरु भाई गुरु बहिन सब की बुझली अमे पाई नहीं लऽ के जाय है कतौ तऽ कनिया तोहर हमरा बुढ़वा बुढ़िया के एको बेर नहि पूछै छौ अपना मोन से तू पूजा पाठ राखि दै छी तऽ नैहरे से पैसा मंगा के नहि छै से करितो जे रहे मन होए से अपने मन से कर। जनाही हमरा दुनू प्राणी के नहि पूछली तनाही अकाउंटो से एको रुपया नहि निकालती रहे तू हमरा दुनू प्राणी के शिव चर्चा करे देबी कि नहीं देबी करे देबा कि नहीं करे देबा कथी कथी करे ना बाबे कि नहीं? आ गे मुनिया तू एटीएम सिनेमा तोर में से निकाल के खिया देली यौ हम सुतल रहियै आ चुपे चाप निकल के अहाँ कहियो जे हमर 20,000 रुपया ला आ तू शिव चर्चा करा जे पूजा करा हम एको बेर कुछो नहि कहब हमरा वो छान के आसपास तू जे है डेंजर का बुझला कि ना बुझला की करबै ये सिनेमा में से एटीएम कार्ड निकाल के रुपया भुगतान करा आ कहियो ले हमर 20,000 रुपया अहाँके दऽ देत तो अपन बीस कुछो करू। हजार रुपया जे हम निकालिए तऽ नाजायज नहीं खर्चा करल छै जायज करल पूजा छै ना। पाठ में नहीं खाइ छै साक्षात बाबू। काम जा रहल है जान बुझला? कथी के हमरा इलाज में रे हैं ये हमरा एक सप्ताह से पेट बहैया झरैया तकर कोनो इलाज नहीं आई सरचा या परचा में तू जे खर्चा कर रहल है 20,000 लऽ कऽ की कहै बाप छै रे, बाबू शिव सब गुरु कहिया एकर सबके दुनू बुढ़ा बुढ़िया के अकल खुलते आ दिमाग डीजे जे बाजतै तऽ कदम पर जाकर टंगतै हाँ हाँ अच्छा खलिया 10 गो देखियौ 10 टा हरन अब अहाँ बुझियौ आ ई बजतै तऽ मैं भैंसी दुहे देतै खाली लथारि मारतै उ बमकतै खुट्टा पर इधर से अहाँ उधर एकेटा काम करू जे 20,000 रुपया अहाँ लऽ लिअ आराम से चलि जाउ खेत तरफ आइ आइ पहिला रे आ पैसा कहाँ है बाबूजी पैसा तऽ दऽ आयल डीजे वाला सबके बियाना दऽ देलकै भोज भात वाला सबके दऽ देलकै पैसा कुतरिया कहाँ से देतै? कराबे के है कुतरिया में सवाल तऽ जाइथुन ई सब कुतरिया करैथिन हम सब जा, तू शिव दुनू चर्चा चलि जा, करैथिन शिव चर्चा जाइथुन कराबू, शिव जा। देखली हाँ। अपना दुनू कल कुतरिया में जो आई करतो सब चर्चा अब अहाँ कहियो से भैया चर्चा यौ, करतौ, हाँ? हाँ। इएह ला बजलो तऽ आ भरि जब गाँव एते खर्चा कइये देलियै तऽ हम कइये के छोड़बै पूजा नहीं रे कहते जे बुढ़िया नव अच्छा हर महर जे करबै तऽ सएह के कमोट पर ना कि सासुर के कमोट पर करबै आँय? ई अपना बुढ़िया ला जोड़ा के धेने छी हम अपना देही में ही ला जोड़ा के धेने छी ई अपना ला अहाँ ला आ खाइ छथिन से कहाँ से हमरे साई के कमाई ना ई छाड़ा जे कमाई ने खटाया अब के रुपया उड़बै है आ घर में जते खाइ छथिन एते जे गहूम के खेती सब में जे खर्चा करै छै से कहाँ से अहाँ के बाप के क्या के बाप कमा के धगल है हमरा घर में गे बुझाइ नो की सब शिव चर्चा उल्टो लेखा गाल बजाबै की करबै है यौ छोड़ू एते ने हल्ला लोक सुनत तऽ की करत एते चलू एहि गेट में बड़का ताला छै उएह मारि छै एकोटा जे छै से रवि दिना गहूम कुतरिया हेतै लेकिन एकोटा शिव गुरु चर्चा वाली के एकोटा ने शिव गुरु के आ ने भाई के ककरो आबैये नहि देबै।